नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। संहिता बिना के संविधान कोनो भी हालत में मान्य नहीं है, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष ब्रिकेश चंद्र लाल के कहब। पार्टी नेतृत्व के सरकार से फिरता हुआ फोरम लोकतांत्रिक सभासद सबके दबाव। माओवादी अध्यक्ष प्रचंड पूर्व राजा ज्ञानेन्द्र के शैली में अगाडि बढ़ल कांग्रेस केन्द्रीय सदस्य कोइरालाक आरोप। सर्लाही घुरकौली से सशक्त प्रहरी हथियार सहित एक गोटे कालक पकड़ाव। आ कोलम्बियाली विद्रोही संग भेल भिड़ंत में पड़िक 12 कोलम्बियाली सेना के मृत्यु। आई बैसल संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा के बैसार सम्पन्न भेल अछि। बैसार से सेना समायोजन में देखल गेल गतिरोध के अंत कर सम्बन्ध पक्ष संग वार्ता क सहमति कर पहल कर के निर्णय कयल गेल अछि। संहिता बिना के संविधान मोर्चा के मान्य नहीं है मोर्चा निष्कर्ष निकालने अछि। संहिता विरूद्ध भ रहल षड्यंत्र के मध्यनजर क आजुक बैसार देशभर के सम्पूर्ण पक्षधर राजनीतिक शक्ति सब बीच एकता आ सहकार्य के लेल एकबद्ध होबा आह्वान केने छल। बैसार में तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष ब्रिकेश चंद्र लाल संहिता बिना के संविधान कोनो भी हालत में मान्य नहीं है बतौने छलथि। लाल संहिता विरुद्धक संविधान के कड़ा आलोचना केने छलथि। बैसार में फोरम लोकतांत्रिक के महासचिव जितेन्द्र देव संहिता विरुद्धक संविधान के कोनो औचित्य नहीं रहल कहैत कड़ा आलोचना केने छलथि। संविधान सभा से निर्धारित समय भीतर संहिता पहिचान आ समावेशी राज्य संरचना सहितक संविधानक लेल अभियान अगाडि बढ़ावा मोर्चा 18 गते शनिदिन काठमांडू में आमसभा के आयोजना कर के बैसार से निर्णय कयल गेल अछि। बैसार में लाल आ देव संहिता विरुद्धक संविधान मधेसी मोर्चा के मान्य नहीं बतौने छलथि। अधिकांश वक्ता सब संहिताक पक्ष में जोरदार आवाज उठौने छल। मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक सभासद सबके पार्टी नेतृत्व के सरकार से फिरता होबा दबाव देल गेल अछि। आई बैसल फोरम लोकतांत्रिक संसदीय दलक बैसार में सभासद सब 4 बुंदे सहमति कार्यान्वयन नहीं भेल सरकार में रह के औचित्य नहीं रहल कहैत फिरता होबा नेतृत्व संग मांग केने छल। शांति संविधान लेखन प्रक्रिया अगाडि नहीं बढ़ सकल आ ओहि में पार्टी के साझा धारणा तय कर पर के मांग समेत सभासद सब केने छल। बैसार में सरकार माओवादी अध्यक्ष प्रचण्डक पुत्र प्रकाश दाहाल के 2 करोड़ रुपया देवा के निर्णय में समर्थन जनाउने कहैत अध्यक्ष तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार के विरोध केने छल। राष्ट्रीय सरकार बनाबक लेल एकीकृत नेकपा माओवादी अवरोध सिर्जना केने नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य सुजाता कोइराला आरोप लगौली अछि। वर्तमान सरकार जनताप्रति उत्तरदायी नहीं रहल वो दावी कैली अछि। प्रेस यूनियन मकवानपुर हेठौड़ा में केने पत्रकार सम्मेलन में कोइराला माओवादी के नेता सब पैसा के सब कुछ बुझ रहल दावी केने छली। एखन माओवादी अध्यक्ष प्रचण्ड पूर्व राजा ज्ञानेन्द्र के शैली में अगाडि बढ़ल आरोप समेत वो लगौली अछि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड पुत्र प्रकाश दाहाल सहित के सागरमाथा आरोहण टोली सरकार द्वारा देल जाय वाला 2 करोड़ रुपया नहीं लेबऽ लागल अछि। सर्वत्र आलोचना भेलाक बाद सरकार द्वारा देल जाय वाला रकम नहीं लेबाक संदर्भ में जानकारी कराबाक हेतु राजधानी में पत्रकार सम्मेलन क के जानकारी करौने छलथि। बीतल शुक्र दिन बैसल मंत्री परिषदक बैसार सागरमाथा आरोहण के लेल लुम्बनी सागरमाथा शांति अभियान के 2 करोड़ रुपया देबाक निर्णय केने छल। एहि विषय में विभिन्न पक्ष संग आइयो विरोध भेल छल। राराब क्याम्पसक शिक्षा संकाय तेसर वर्षक विद्यार्थी सब शिक्षा संकाय के कार्यालय में अनिश्चितकालीन तालाबंदी केने अछि। विद्यार्थी सब शिक्षा संकाय में नियमित आ नीक सँ पठन पाठन नहीं भ रहल ओहि संदर्भ में कैंपस प्रमुख के बेर बेर जानकारी करौला बादो कोनो सुनवाई नहीं भेला बाद आंदोलन कर अपने सब बाध्य भेल ओ सब जानकारी देने अछि। अपन सबक मांग पूरा नहीं होबऽ धरि तालाबंदी जारी रहत ओ सब जानकारी देने अछि। अंतर्राष्ट्रीय सहकारी वर्ष सन् 2012 के योजनाबद्ध तरीका से मनावा राष्ट्रीय सहकारी संघ नेपालक अध्यक्ष केशव बड़ाल आग्रह केने छथि। म्याग्दी पहुंचल बड़ाल जिला सहकारी संघ म्याग्दी के सरकारी के चेतना पहुंचावा के उद्देश्य से संयुक्त राष्ट्र संघ सन् 2012 के अंतर्राष्ट्रीय सहकारी वर्ष के रूप में मनावा लागल नेपाल में सेहो अभियान सफल कर लागल बतौने छलखिन। सर्लाही घुरकौली स्थित जंगल क्षेत्र से सशक्त प्रहरी आई बेरूपर हथियार सहित एक गोटे के पकड़ाव केने अछि। हरिवन स्थित सशक्त प्रहरी बलक सशक्त प्रहरी सहायक निरीक्षक सीताराम यादव के टोली एक नाल भरुआ बंदूक सहित गुरकौली गाविस वार्ड नंबर 9 रहनिहार 49 वर्षीय लाल बहादुर मोक्तान के पकड़ाव केने अछि। मोक्तान के संग 200 ग्राम बारूद, एक थान दबिया, 3टा छुरा, एक थान मोबाइल आ 11 से 25 रुपया नगद बरामद कयल गेल अछि। घटना बारे अनुसंधान भ रहल सशक्त पुलिस जनौलक अछि। महोत्तरीक बर्दीबास 2 बाजार में रहल पोखरी के संरक्षण करे के काज अगाडि बढ़ल गेल अछि। वर्षो से संरक्षण के अभाव में प्रदूषित बनल पोखरी के आसपास देवावला देवाल सबसे घेरा क पोखरी के सुन्दर बनाओल गेल अछि। साथे पोखरी के थप सुन्दर बनाब घाट सबके निर्माण सेहो कयल गेल विकास संस्था बर्दीबासक अध्यक्ष तथा युवा नेता शंकर महतो जानकारी देने छथि। पोखरी में घाट निर्माणक लेल नेपाल भौतिक पूर्वाधार विकास संस्था बर्दीबास के समझौता अनुसार राष्ट्रीय योजना आयोग अंतर्गत बर्दीबास के पोखरी संरक्षण शीर्षक में आयल 4 लाख के लागत में अगाडि बढ़ल गेल संस्थाक अध्यक्ष महतो जानकारी देने छथि। पोखरी के सुन्दर बनाव विभिन्न किसिमक फूल लगाओल जायत महतो बतौने छथि। चैत 7 गते से शुरू भ रहल एसएलसी परीक्षा केन्द्राध्यक्ष नियुक्ति में धनुषा जिला में दलीय आधार पर भागबंडा कयल गेल आरोप लगाओल गेल अछि। केन्द्राध्यक्षक नियुक्ति के लेल 3 दिन से जारी विभिन्न शिक्षक संगठन आ परीक्षा समन्वय समिति बीचक बैसार में सहमति भेलाक बाद केन्द्राध्यक्ष सभक नियुक्ति करय के निष्कर्ष में पहुंचल अछि। नियुक्ति कयल गेल केन्द्राध्यक्ष में नेपाली कांग्रेस समर्थित शिक्षक संघ 17, माओवादी समर्थित 4, मधेसी जनअधिकार फोरम नेपाल समर्थित 2, फोरम लोकतांत्रिक 1, एमाले समर्थित 3, निजी विद्यालय के 2टा सीट देल गेल अछि। केन्द्राध्यक्षक नियुक्ति में व्यापक रकम के लेनदेन भेल शिक्षक सभक आरोप छैन। शिक्षक विजय चौधरी के केन्द्राध्यक्षक नियुक्ति में धनुषाक शिक्षा अधिकारी पैघ रकम लेने आरोप लगाओल गेल अछि। विगत के परीक्षा के क्रम में कार्यसूची में पड़ल एवं विवादित प्रधानाध्यापक के सेहो रकम लऽ केन्द्राध्यक्ष नियुक्ति कयल गेल चौधरी आरोप लगौने छथि। तहिना केन्द्राध्यक्षक नियुक्ति पैसा के लेनदेन कऽ निर्देशिका विपरीत कयल गेल चौधरी दावा केने अछि। एसएलसी परीक्षा समन्वय समिति धनुषा जे छै ई अपने के केन्द्राध्यक्ष जे चयन केलकै एहिमे एसएलसी परीक्षा निर्देशिका जे छै ओहि निर्देशिका के सोच के विपरीत केन्द्राध्यक्ष चयन केलकै। बहुत केन्द्राध्यक्ष सब अहाँके एहन छै जे विगत में एसएलसी परीक्षा में अपने के ब्लैक लिस्टेड भऽ गेल छै, कार्रवाई में पड़ि गेल छै। ओहि व्यक्ति सबके की छै केन्द्राध्यक्ष नहीं बनबे के चले। जो एसएलसी परीक्षा मर्यादित बनेबे के एसएलसी परीक्षा समन्वय समिति के प्रमुख जिला अधिकारी के की अपने के अभिव्यक्ति छलैया, प्रतिबद्धता छलैया, तो वही अनुसार से आके परीक्षा में शुद्धता लाबे के लेल जे व्यक्ति अपने के ओहि के लेल सक्षम छै, कार्रवाई में नहीं पड़ल छै, ओहन व्यक्ति केन्द्राध्यक्ष बनाबे के छलै। लेकिन अहाँके जे विगत में कार्रवाई में पड़ल छै, जकरा अहाँके किसी केन्द्र में कहियो नहीं दै छलै, तेहन व्यक्ति सबके बनेल। ऐसे प्रश्न छै केन्द्राध्यक्ष नियुक्ति में अहाँके लाखों रुपया के चलखेल भेल छै, उ पैसा प्रत्यक्ष रूप में जिला शिक्षा अधिकारी सोहन यादव पहिले ओहि के संग। एम्हर केन्द्राध्यक्षक नियुक्ति में कोनो प्रकारक आर्थिक लेनदेन नहि भेल धनुषाक जिला शिक्षा अधिकारी शत्रुघ्न यादव दावा केने अछि। केन्द्राध्यक्षक नियुक्ति निर्देशिका अनुसारे कयल गेल यादव बतौने छथि। यो लेनदेन भन्ने कुरो भनिरहनु हो, लेनदेन भन्ने कुरो चाहिँ कुनै आधार प्रमाण छैन। हामीले चाहिँ अत्यन्तै गम्भीरता साथ चाहिँ क्षेत्र छनौट गरेका छौँ। एकदम गलत कुरो हो, भागभन्डा गरेका छैन, निर्देशका अनुसार हामीले छनौट गरेको हो। समन्वय समितिले बसेर निजी विद्यालयलाई पनि दिनुपर्ने निर्देशमा उल्लेखित छ, निर्देशका अनुसारको व्यवस्था हो। संस्थागत विद्यालयलाई पनि दिन सकिन्छ, त्यही हिसाबले दिएको छ। त्यसपछि शिक्षक र प्रह दुईटैले पाउन सक्ने प्रावधान हो, प्रहले मात्रै पाउँछ भन्ने छैन। त्यही हिसाबले चाहिँ प्रह र शिक्षक दुईटैलाई। एम्हर परीक्षा निर्देशिका विपरीत केन्द्राध्यक्षक नियुक्ति कयल गेल कहैत निजी विद्यालय सबक संगठन एनपेप्सन आपेप्सन धनुषा आपत्ति जनौलक अछि। कुल 5टा निजी विद्यालय में परीक्षा के निर्धारण कयल गेला बादो मात्र 2टा विद्यालय के प्रधानाध्यापक के केन्द्राध्यक्ष में नियुक्ति कयल गेल कहैत दुनू संगठन आपत्ति जनौलक अछि। 5 निजी विद्यालय प्रधानाध्यापक के केन्द्राध्यक्ष में नियुक्ति करबाक लेल संबंधित निकाय सँ मांग कयल गेल अछि। धनुषा में एहि वर्ष नियमित तर्फ 9,410 आ आंशिक तर्फ 1,003 सहित कुल 10,413 परीक्षार्थी सहभागी भऽ रहल जिला शिक्षा कार्यालय धनुषा जनौलक अछि। कुल 30टा परीक्षा केन्द्र निर्धारण कयल गेल एसएलसी परीक्षा संचालन के लेल 49टा सहायक केन्द्राध्यक्ष, 417 निरीक्षक आ 110 सहयोगी कर्मचारी नियुक्त कयल गेल अछि। तहिना परीक्षा के मर्यादित बनाबक लेल करीब 500 सुरक्षाकर्मी परिचालन करऽ के निर्णय कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड काठमाडौँ के कालीमाटी फलफूल तथा तरकारी बजार में अगिलगी भेला से जनधन घुमौने पीड़ित के तत्काल क्षतिपूर्ति देवा के आश्वासन देने अछि। पीड़ित के बात सुनबाक लेल आइ भोर कालीमाटी पहुंचल अध्यक्ष प्रचण्ड कहलनि जे घटना संदर्भ में छानबीन क पीड़ित के तत्काल क्षतिपूर्ति देवा के लेल हम प्रधानमंत्री के आइ निर्देशन देब। प्रचण्ड छानबीन क सत्य तथ्य बाहर आना के तथा जान गुमौने पीड़ित परिवार आ तरकारी नष्ट भेल किसान के सेहो क्षतिपूर्ति देबाक आ भवन बनाबा के निर्देशन देवा अध्यक्ष प्रचण्ड आश्वासन देने छलखिन। कार्यक्रम में व्यापारी तथा किसान सब अगिलगी भवे प्रति नई अगिलगी ओहिना नहि भेल सुनियोजित जेहन देखल गेल एहि के छानबीन होबय पड़बाक आ अपना सभक क्षतिपूर्ति भेटबाक मांग केने छल। गत फाल्गुन 20 गते राति में भेल अगिलगी में 6 गोटे के मृत्यु भेल छल त करीब 5 करोड़ रुपया बराबर के तरकारी आ 3 करोड़ के लागत में बनल भवन पूर्णतया नष्ट भेल छल। प्रचण्ड कालीमाटी के तरकारी बाजार छोट आ कम भेला से एखन पैघ जनशक्ति के लक्षित क नया ठाम में तरकारी बाजार बनाबय पड़त बतौने छलखिन। म्याग्दी में एक गोटे प्रहरी सहायक निरीक्षक गोली मारि क आत्महत्या केलक अछि। बाबिया चौर प्रहरी चौकी के अस्थायी स्यांगजा चिलाउने बोसाक 37 वर्षीय याम बहादुर लामिछाने बीतल राति अपने रखने पिस्तौल से आत्महत्या केने जिला प्रहरी कार्यालय प्रहरी उपरीक्षक दिनेश कुमार आचार्य जानकारी देने छथि। गोली छूटल आवाज सुनला बाद अन्य पुलिस आ पड़ोसी सब थाहा पौने छल। सबके जिला अस्पताल म्याग्दी में राखल गेल अछि त घटना बारे विस्तृत विवरण आबऽ के बाँकी रहल अनुसंधान भ रहल प्रहरी नायब उपरीक्षक दिनेश कुमार आचार्य जानकारी देने छथि। कोलम्बियाली विद्रोही संग भेल भिड़ंत में पड़िक 12 कोलम्बियाली सेना की मृत्यु भेल अछि। भिड़ंत में पड़िक अन्य 2 सैनिक गंभीर घायल भेल कोलम्बियाली सरकार जनौने अछि। देश के दक्षिण क्षेत्र भेंजुआलाक सीमा क्षेत्र में विद्रोही संगक सरकारी सेना के दोहरा भिड़ंत भेल ओतुका सेना जनौने अछि। विद्रोही मिसाइलक साथ गश्ती में रहल सरकारी सैनिक ऊपर हमला केने अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब उल्लेख केने अछि। कोलम्बियाली आंदोलन कर रहल विद्रोही पछिलका समय में गुरिल्ला विद्रोही के साथ में सरकारी सेना ऊपर हमला बढ़ावा लागल छल। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 25 डिग्री सेल्सियस रहला अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। संहिता बिना के संविधान कोनो भी हालत में मान्य नहीं है, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष वृक्षेश चंद्र लाल के कहब। पार्टी नेतृत्व के सरकार से फिरता हुआ फॉरम लोकतांत्रिक सभासद सबके दबाव। माओवादी अध्यक्ष प्रचंड पूर्व राजा ज्ञानेन्द्र की शैली में अगाड़ी बढ़ल कांग्रेस केंद्रीय सदस्य कोइराला के आरोप। सरलाही घुरकोली से सशस्त्र प्रहरी हथियार सहित एक गोटे के कलक पकड़ाओ। आ कोलम्बियाली विद्रोही संग भेल भिड़ंत में पड़िक 12 कोलम्बियाली सेना के मृत्यु। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब, ताधरि सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।